एम्हर महोत्तरी के बलवा नगरपालिका के नगरवासी सब मेयर विरुद्ध चरणबद्ध आंदोलन में उतरल छै। स्थानीय बसंत राज शाह के अगुवाई में नगरवासी सब 7 बुंदा के मांग राखि कऽ धरना तथा शांतिपूर्ण विरोध प्रदर्शन कऽ रहल अछि। एहिसँ पहिने बेर बेर ई मांग सब सहित ज्ञापन पत्र आ तालाबंदी केने ओ सब बाध्य भऽ कऽ आंदोलन में उतरऽ पड़ल बतौलक अछि। सब कोइ मिलके दाइ भाइ जे यहाँके सब जे है नगरवासी सब मिलके आ ई 7 गो मांग लऽ के आयल छी। 7 गो मांग एहिमे आप स्पष्ट देख सकै छियै, 7 गो मांग के वहाँ। ताहिमे हमर फर्स्ट मांग है कि जनकपुर से एहन केहन मेयर आइ तक अहाँ देखले रहलियै कि जनकपुर से नगरपालिका संचालन करैत होते, वो दारू भट्टी से, दारू भट्टी पान पसल चौक चौक से अहाँ देख लियौ। 5 साल में 5 दिन नहीं आयल होते, अहाँ पता लगा लियौ, वहाँ अटेंडेंस जाके देख लियौ, 5 साल में 5 बेर मेयर नहीं आयल होते। और केना नगरपालिका चलैत होते? अकाउंटेंट जाइ छी जनकपुरे, भ्रष्टाचार के सब कथा प्यानी जनकपुर से मात्रे लिखा रहल। फर्स्ट मांगू है। दोसर तऽ ओ कैला हो रहल है? ओ जे भेल रहल है जनकपुरे से चला रहल है कि कि भ्रष्टाचार होलै नगरपालिका आबैके अहाँ पता लागत नगरवासी सब नगरवासी कर। दोसर मांग हमर भऽ गेल अहाँके 5 साल से किताब बजट किताब सार्वजनिके नहि कलकै, कैला नहि कलकै? सी ओ है आ ओ सर जे नहि करैवला मेयरके हाथमे, आ मेयर पर कार्रवाई होइ पड़लै बजट किताब सार्वजनिक नहि करैवला। मेयर विनोद यादव संग बेर बेर सूचना मांगलो पर अटेरी कयने नगरपालिका में नहीं बैस कऽ जनकपुर धामे से कार्य संपादन करैत आयल किसान सबके मुआवजा तथा बाढ़ि पीड़ित सबके राहत देबऽ कोनो चाँख नहीं देखौने 5 वर्ष बीतऽ लगलो पर समेत बजट किताब सार्वजनिक करऽ नहीं सकल आ लेखा परीक्षण आ प्रतिवेदन में व्यापक बेरुजू सहित के भ्रष्टाचार केने कहैत ओ सब ई समस्या समाधान के मांग सहित धरना पर बैसल अछि। 5 साल से मुद्दा जा रहल है, 5 साल से मुद्दा जा रहल है, अख्तियार में गेलै, सीडीओ लग गेलै, एहि मेयरे के नहि, एहिठाम के अधिकृत जे है ओकरो प्रशासकीय अधिकृत के ओकरा कालूमसँ दलत। एहि रोड के लागी हमसब अपने के वार्डो अध्यक्ष लायल छी, श्याम वार्ड अध्यक्ष लग पहुँचल छी कि ओ सर 10 बोरा जे सीमेंटो के बोरा में बालू भरि के धऽ दियौ, लेकिन कोई सुनवाई नहीं। आइ करा दै छी, काल्हि करा दै छी, टारैत टारैत कोनो फायदा नहीं। मेयर के कहले हम अपने मेयर से हमरा भेंट घाट नहीं है, झूठ नहीं बाजब। मेयर अबै छै, एहन अबै छै? अबै छै, नहीं अबै छै। हमसब तऽ मानू ड्यूटी वाला आदमी छी, तऽ कहियो तऽ तऽ देखने टाइमली हेबै। जी नहीं, हमरा देखबे नहि केली मेयर। हमरा देखबे नहि केली तऽ हम कथी कहब। 7 बुंदा के मांग 7 दिन के अल्टीमेटम भीतर समाधान नहीं भेला पर फेर कड़ा आंदोलन करबाक ओ सब चेतावनी देलक अछि। ओ सब मेयर विरुद्ध नाराबाजी समेत कयलक अछि। भ्रष्टाचारी मेयर जनकपुरबाट नगरपालिका किसानको घपला गर्ने मेयर, 5 साल किताब नदिने मेयर, दारू भट्टीबाट नगरपालिका चलाउने मेयर। ओ सब नगरपालिका में भ्रष्टाचार भेल दावी करैत छानबीन